बहुत बहुत धन्यवाद। हम सब एखन धरि 1 दर्जन कविता सुनलहुँ। अध्यक्ष महोदय एखन बाकी छथि, तकरा बादो हमरा चिंता ई है जे के पढ़ते हमर कविता। जाहि तरह समय बदलि रहलै है, लोक लग धैर्य नहीं छै, समय नहीं छै, आगा समय में के पढ़ते हमर कविता। हमर शीर्षक कविता के यह है, के पढ़ते हमर कविता। जाहि समय में 2x speed पर देखल जा रहल हो रील, जाहि समय में 2x speed पर देखल जा रहल हो रील, 3x speed से लेक्चर सुनैत होइत युवा, शब्द से बेसी बढ़ल हो इमोजीक खर्चा, ताहि समय में के पढ़ते हमर कविता। के पढ़ते हमर कविता ओहि समय में जखन वॉइस नोट टा में रहि गेल अछि थोड़ बहुत भाव, शिल्पक निर्माण पर भारी पड़ल अछि हैशटैगक खेल बेल, बिंबक गढ़नि से बेसी दुरूह भेल अछि फिल्टरक फरिछौट, बातक ओजन नापि रहल अछि व्यूज मीटर, वायरस से बेसी खतरनाक भेल अछि वायरल होबाक रोग। एहना सन समय में के पढ़ते हमर कविता। ककरा लंग छै एते समय स्क्रीन स्क्रॉल करबाक रेस छोड़ि ठहराव मंगैत कविताक छाहरि में सुस्ता के कविता सब बतिया के। ककरा छै पलखैत कविताक ओहि 2 पैंतक बीच में रुकबाक, जतऽ राति राति भरि जागि कऽ कोनो कवि गोरने अछि लोकक संवेदना। ई सत्य छै जे अनवांटेड नोटिफिकेशन जकाँ कतियाओल जा रहलैए कविता। ई सत्य छै जे अनवांटेड नोटिफिकेशन जकाँ कतियाओल जा रहलैए कविता, मुदा हम तैयो लिखैत रहब कविता। समय से आगू निकलबाक एहि रेस में जखन थाकि जायत लोक, तऽ किनसाइत हमर एहि कविताक छाँह आबि सकय लोकक काज। बहुत बहुत धन्यवाद।